सदस्यगण नमस्कार, हम साकेत मिथिलावासी एट बैंगलोर के जे श्रृंखला छै अपन आंगन, ओहिमे एकटा नव सामान से अहाँ सबके भेंट करबैके लेल हम एतऽ आयल छी। हमरा सोझा छथि सुरेश भैया। तो सुरेश भैया से हम बातचीत करब, हुनका बारेमे जानऽ चाहब, हुनकर ऑक्यूपेशन के बारेमे जानऽ चाहब। तो स्वागत है सुरेश भैया के। नमस्कार। तो सुरेश भैया, सबसे पहले अहाँसँ जानऽ चाहब कि अहाँके परिचय की अछि और अहाँ कतऽ के रहऽवला छियै? हमर नाम भेल सुरेश कुमार झा, गाम भेल सरसोपाही, जिला मधुबनी, और हमर गोत्र भेल सांडिल गोत्र छियै हम। बैंगलोरमे हम 2005 में। तऽ अहाँसँ अहाँके बारेमे तऽ जानि लेलहुँ और अहाँके फैमिलीके बारेमे जानऽ चाहब कि घरमे के के छथि? हमर पिताजी तऽ नहि छथि, लेकिन माँ छथि, माँ गाँवमे रहै छथि, और हम हमर कनिया, दूटा बच्चा छथि जे। अच्छा, ई गलती हम नहि कऽ सकैत छी जे अहाँके सासुरके बारेमे हम नहि पूछी। तऽ अहाँके सासुर कतऽ अछि? सासुर भेल बेनीपट्टी लगमे एकटा गाँव छै बड़हा। अच्छा, तऽ आब अहाँके बता दी कि बड़हा हमर नानी गाँव अछि। अच्छा, अहाँ हमर नजदीकी भऽ गेलहुँ। तऽ आओर बातचीत करब। तऽ बैंगलोरमे अहाँ कतऽ रहै छी? बैंगलोरमे हमर दोकाने अछि, सर लेआउटमे रहै छी, और घर रखने छी गुडलू गेट। अच्छा, गुडलू गेटमे। तऽ कथी कथीके व्यापार है अहाँके से जानबा चाहब, और हमरा सब मिथिलावासी बैंगलोरके लोक सब सेहो बुझि पेता। देखियौ, हम व्यापार एतऽ मुख्य रूपसँ एखन हम दूटा कऽ रहल छी। एकटा हम फोटो फ्रेमके होलसेल और रिटेल दुनू काज करै छी, और एहिठाम एकटा स्टूडियो सेहो रखने छियै। स्टूडियो फोटो फ्रेम बनाकऽ तकर बाद ओकरा फोटो पूरा एकटा कम्प्लीट सेट बनाकऽ दै छी। दोसर, हम आर्किटेक्चर बिजनेस सेहो करै छी, जे वॉलपेपर बेचै छी। दीवालमे जे वॉलपेपर होइ छै, दीवालमे एखन बैंगलोरमे बड़ ट्रेडिशन ई चलल, बैंगलोरमे ऑल ओवर इंडियामे ई ट्रेडिशन खूब चलल छै जे लोक दीवालमे पेपर लगाकऽ अपन घरके सुन्दर बनाबै छथिन। तऽ हम ई चीज 2009 से सेहो बेच रहल छी। अच्छा, तऽ जेनाकि अहाँ सब देखलियै कि सुरेश भैयाके दू तरहक बिजनेस छनि और दुनू बिजनेसके बारेमे ओ बतेला हँ। तऽ मिथिलावासी एट बैंगलोर के जे सदस्यगण सब छथि हुनका लेल अहाँके पास अगर कोनो संदेश है, हुनका सबसँ किछु अगर अहाँ कहऽ चाहै छियनि तऽ अहाँ कहि सकै छियै। हमर बिजनेस से जहाँ तक हम सहयोगके भावना यदि हमरामे रहतै तऽ जहाँ तक हमरासँ सम्भव रहत, जे यदि हमर लेल जे कोनो सेवा करैके मौका भेटतै तऽ हम जरूर मिथिलावासी ग्रुपके सेवा करैके लेल अपन तत्पर। मिथिलावासी एट बैंगलोर के अहाँ कोन तरह देख रहल छियै और मिथिलावासी एट बैंगलोर कोन तरह जा रहल छै और एकर फ्यूचर केहन रहत? देखियौ, मिथिलावासी जहिया शुरू भेलै, जहिया हमरा एक ग्रुपमे जोड़ल गेल, सबसँ पैघ खुशी भेल जे हमसब 3000 किलोमीटर दूर एतऽ आयल छी, एटलीस्ट अपन मैथिली बजनिहार हमरा भेटल। हमरा याद है जे टाइममे हमसब बैंगलोर आयल रही, केओ ठीकसँ हिन्दी नहि बाजै। एकटा अहाँसँ अपना सबके कोर टीमके मेम्बर सदस्य छथिन कमलकान्त झा, ओ हमरा छोट भाइके मानै छथि, एखनो मानै छथि, और बहुत स्नेह दै छथि, प्यार दै छथि। यदि कतहु रास्ता भटकै छी तऽ हुनकासँ पूछै छियनि भैया केना कयल जाय, तऽ ओ सही रास्ता सेहो बताबै छथि। ई हुनकर अथी छनि, आशीर्वाद छनि हमरा लेल। मुदा और जहिया हमरा जोड़ल गेल तऽ मतलब बहुत खुशी भेल अन्दर से जे चल भाई अपन मिथिलाके कमसँ कम 200-400 परिवार जे छै एक परिवार जकाँ छियै, और एक भले ही एक दोसरके भेंट होइ या नहि होइ, ई चीज सम्भव नहि कि जिन्दगी बहुत व्यस्त छै लोकके। मुदा एतऽ मतलब फोने एकटा सहारा छै जे चलबै एक दोसरके जोड़िके राखै छी। और सबसँ बेसी खुशी होइए जे कोनो जे अथी कयल जाइ छै, की कहबै ओकरा, कोनो ओकेजन जेना हम गेट टुगेदर जे केने रही, तऽ जेना विद्यापति समारोह जे भेल रहै ताहिमे बहुत खुशी भेल जे कमसँ कम 200-400 अपन फैमिली एक सङ्गे बैसिकऽ भोजन केलहुँ। और एकटा कहावत छै मैथिलीमे, हाथ सूखा ब्राह्मण भूखा, तऽ पेटवे की लोटवे इएह चलै छै। धन्यवाद। तऽ हमरा संग छलथि है सुरेश भैया, और अहाँके बहुत बहुत धन्यवाद, अहाँ अपन समय निकाललहुँ, एतेक जे कीमती समय बिजनेस आवर है अहाँके, और हमरा सब संग बात केलहुँ, तऽ धन्यवाद। हमरा संग कैमरा पर छथि विजय भारती, और एहिके साथ एहि श्रृंखलाके अति विदा लै छी। फेरसँ नव श्रृंखलामे एकटा नव सामानसँ भेंट करब। जय मिथिला, जय मैथिली। कोन तरह भैया के हेल्प करै छियै, केना मैनेज करै छियै अहाँ परिवार प्लस बच्चा प्लस बिजनेस? केना करै छियै से तऽ नहि कहि सकै, लेकिन भऽ जाइ छै, एतेक जरूर कहब कि भऽ जाइ छै। की नाम है अहाँके? मानवी। कोन क्लास में पढ़ै छियै अहाँ? यूकेजीसी में। कोन स्कूल में? Very good. अहाँके की नाम है? विदुर। मृदुल। अहाँ कोन क्लास में पढ़ै छी? चौथा। स्कूल में? सेम स्कूल में। आई स्कूल नहीं गेलियै? अरे वाह, केहन गेल एग्जाम? अहाँ देखाउ तऽ अपन टीक कहाँ गया? नहीं दिखाई देलक। वाह।